अगो बाप गो बाप, अरे मैं गई मैं, अरे बाप गो गो कलेजा तो फाड़ना जाइ छौ गो बाप गो, एगो कपार तो उड़े ना जाइ छौ गो, गो बाबू गो, अरे मैं गई गो बाप। मारे की भेलो बुआ रे? अरे मैं की भेलो रे? मैं गई। हाँ? अरे कलेजा फाड़ना गो। जाइ छौ गे। एगो कतऽ गेल छली रे? कोना गेल छली? की भए गेलौ गो? कपार दुखै छौ? एगो मैं गई, कपार उड़े ना जाइ एगो छौ। कनिया कतऽ गेलौ रे? खाने गेलियो। रे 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 रे, कखनी से दर्द करै छै गो? एगो एगो बाबू एगो कखनी से दर्द करै छलौ रे? कलेजा में फाड़ै छौ गे। अस्थिर रह कनिया, बर्दाश्त करना। एगो कनिया हे, एगो बाबू एगो की करबै गो? कोई नहीं आबै छै गो, एगो कोई चीज नहीं दुआर पर गो। एगो देखी की भए गेलै हमरा बेटा के गो बाबू गो। रह रह, अस्थिर रह कनिया हे। की भेलै ने आइए? की भेल ये? की भेल ये? एगो बड़ा डर है। कथी भेल? कपार उड़े न जाइ। आ कखनी से छाती दुखाइया? पर दर्द करैया। बड़ी काल से दुखाइ छै। माँ, डॉक्टर के बोलबो एगो पड़तै। बाबू एगो दौड़ले जुआ गो, एगो कखनी से भेल? मैं आइ छी नहि आबै छ, हम तुरंत डॉक्टर के बोले नहि आबै छी। एगो दौड़ले जुआ। हम जाइ छी, आबै छी तुरंते। गौ बाबू गौ, ककरा खोजबै गौ? ककरो नहि देखै छियै रोड पर। गौ गौ बाबू, रुक रुक, तोर गोर लागै छै। ना, ना, घरवला के बड़ मन ना, खराब छै। बहुत इमरजेंसी छै, हमरा बहुते काम छै कि हमरा इमरजेंसी छै, जा दियौ। नहि नहि, ना, ना, हम नहि जाइ नहि छी। चलू ना, बात नहि। नहि नहि, हम जाइ छी, हमरा बहुते काम छै। केकरा रखबै आब? कोइ नहि आबै छै, केकरा ताकबै हमे? अब रुकू कने, हमर घरवला के बड़ कपार दुखाइ छै, बड़ छातीमे दुखाबै छै, कने डॉक्टर लग बियाह शादी छै, ओना जाय पड़तै हमरा। कने ने ने चलू ना, एक रतना किछो एक ना ने ने जेबै तऽ किछो नहि हैत। अहाँ बाते ने बुझै छियै, एते नहि, खूबसूरत छै, और जेबै। कोइ एतै ने तऽ लिफ्ट माँगि लेब ने ओकरा से। मम्मी बा यहाँ बड़ नीक छियै, बहुत बुझैवला। हँ, बड़ नीक छियै, बहुत हैंडसम छियै अहाँ देखैमे। नहि ने चलू ने, ओ कन्हे दूरा छै डॉक्टरके घर, हमरा ओते तलक छोड़ि देम। की अहाँ जकाँ लड़का आइ तलक नहि हम कहियो देखने छलियै, कसम भगवान कसम कहै छियै। तेहन बात छै? हँ, यहाँ हमरा बड़ नीक लागै छियै। आबू आबू। बैठा नहि ने चलू। अहे खातिर हमरा घूमे पड़ै छै, नहि तऽ बुझै छियै। अहाँ बड़ नीक छियै, अहाँ सन तऽ भगवान तऽ लोक देतै ने धरती पर तऽ पुण्य भऽ जेतै, बुझलियै ने? अरे रुक रुक रुक। की भेल? की भेल? अरे तोरी के की भेल? चलू चलू, अहाँ बच्चा चलू। कतऽ लए जाइ छियै हमरा? कतऽ कहै छी, कतऽ लऽ कऽ चलू ने। अरे तोरी, हमरा पेशेंट छलै। हाँ, स्टेशन छै, चलू ने हमरा लग, हाँ, जल्दी चलू ने। ए, रुकू रुकू रुकू, आते रुकू, अरे माथे ने माथे। हाँ हाँ हाँ, आते आते आते, रुकू रुकू रुकू, कतना रुकू ने। कते धड़फड़ायल छियै अहाँ? कना जल्दी लगाबू ने, कना हमर की अंगना भेलै? चलू। ए, चलू जब कतऽ लए जाइ छियै हमरा? हमर घर आर बड़ तोरी तबियत खराब छै। हमरा दोसर जगह जाइ के छलै, देखियौ तऽ एना ठलबै तब हेतै। रहू ने, धड़फड़ केला से तऽ एलियै तऽ आब देखै छियै हम। देखियौ ने की भए गेलै आर हमरा बेटा तोरी के। के देखियौ। ये कपार के अरे बाप पड़ै गो छै। बाप, अरे मैं गई छाती दर्द कल नहि दाब ने कनि कपार गे। फोन केहन लगैया अहाँके? अच्छा देखियौ, सीधा भए के सुतू तऽ, सीधा भए के सुतू तऽ। कपार दाबू। अस्थिर रह ना। अच्छा अस्थिर रहू ने, एतेक धड़फड़ करबै अहाँके। हम तऽ बेहोश भए गेल छियै, दाबे कोना केना कपार करबै, फाड़ना हमरा जाइ छौ गे। एगो बाबू। देखियौ ने डॉक्टर साहब। आर तोरी, देखते छियै, ओते धड़फड़ेबै तब हेतै। जाचा न दिअ बीपी पहिला। ना गो, ए, कलेजा फाड़ना जाइ छौ गे। यो डॉक्टर के जे कलेजा अरे फाड़ने बाप जाइ गो छै। बाप। अस्थिर रह ना, दाबो ने अच्छा रहू रहू, कपार। धड़फड़ाउ नहि अहाँ सब, हम अरे चलि आयल बाप छियै रे तऽ। बाप। ओ कने अस्थिर रहू ने। अस्थिर डॉक्टर रहू साहब ने। देख रहल छै, दम खाउ ने, कने देर रुकू ने। बड़ दर्द करैया। रुकू ने, अस्थिर रहू ने कने एक मिनट। एकरा भऽ तऽ गेल, बीपी देखियौ। हाई यऽ एकरा। बीपी हाई छै। तऽ एते द्वारा न आर होइ छै। तोरी के, आर तोरी के, एकरा ई तऽ सीरियस मे छै। आइ देख। डॉक्टर साहब जल्दी दबाइ दियौ ने। अच्छा दए दै छियै, कनि चेक पहिले करऽ ने दे। धोत तोरी के, आना धड़फड़ेबी तब हेतै, हम गोटी दिअ सकबै? एगो मार मार के हाथ लगा छाती के तोड़ लेतै गो, कपार दाबन तोड़ फोड़ लेतै गो। आ आ तना नहि करतै, ओकरा अस्थिर करू ने अहाँ सब, सुइया भरऽ ने दिअ। एकटा सुइया लगा दिअ एगो। अच्छा सुइया हम लगा दै छियै। अरे बाप आहा। एगो चाची के हाथ तोड़ि लेतै यौ डॉक्टर। लिअ सीधा ओ तऽ कनि लिअ, तऽ रगड़ि दियौ कनि, रगड़ि दियौ कनि। ले अरे माय गे आब लरम हैत, लरम लरम हैत। हेतै, आब दवाइ देलियै यऽ। सुइया देलकै अथी कल पर दाना। आ लिअ ई गोटी डेली एकटा के देबै एकरा। ई गोटी? हँ। अच्छा हेतै, एक क्षण में दऽ देबै। हँ दऽ देबै। सुइया से आराम हेतै ने? आराम हेने छै तऽ। अच्छा चेक धन्यवाद केलियै डॉक्टर कथी लए? साहब, अहाँके हमरा रास्ता में भेट गेलियै, बुझलियै ने? बहुत हमरा बहुत जाइके धन्यवाद छल डॉक्टर दोसर साहब। ठिना, अहाँ ठकि फुसला के लए आनलियै। ठकि फुसला के की आना जे करै छियै, आना के धक्का मारि के जे लाबै छियै रोड पर से, लोक देखतै की कहतै? लोक देखतै बीमार याह दे घर में की देखै लए जाइ छै? साहब जी तऽ उड़ल रहे। अच्छा ल पैसा ल तऽ, 500 रुपैआ ल आ पैसा दिअ हमरा, डॉक्टर चलि जेबै साहब हम। अखनी पैसा नहि छै। नहि नहि से नहि हेतै, धकेल धुकेल के लए आनलियै, हमर जतरो खराब कए देबै अहाँ, बोहनियो की ने भेल करबै, रहै। एते ने हमर घरवला के सीरियस नहि हम भऽ गेल से नहि मानब, अहाँके इमरजेंसी से हम बचा हाथमे नहि छै, देलियै। गरीब जीवन छै। नहि। डॉक्टर साहब ओ बात हम नहि बुझब, हमरा पैसा दए दिअ पहिले। साहब हे ओते माथा नहि हमरा अथी करू गरम, हे जी उड़ि गेल रहे। देखली कते धरफड़ में लाबलक मियाँ। लाभ लकै ने बाबू, तोरो नीके हेतौ। तऽ ला ने 500 टाका दे ने, भेलो हम दवाइ देलियौ, देखी तऽ बेटा केहन आराम से सुतल छौ। आबै छियै हमरा दोकान मे, हम दए देबो और दवाई। ने हमर बोहनी खराब भेलो ने। नहि छलै गौ, जी तऽ उड़ल छलो, अखने हम बजो ने सकै छी। मैं नहि ने याद हमर की या नाम ना छै। एते आहार को तऽ आहार रहैया गाम घर में, हम एहि दुआरे नहि आबै छलहुँ अंगना। नहि छै, एक बड़ा धानो बेच लेबै डॉक्टर, चलियौ। लए कऽ आबै छी। गरीब जीवन के देखै छियै, एकरा आरके केना केना करै छै। अखन धनिक रहै छियै तऽ एको बेर भाइ छियै, गरीब छियै तऽ सब चढ़ि लै छै। छोड़ि दे, एकरा नहि बजबऽ, कल पड़त, हमरा तऽ जी उड़ि गेल एहिठिना रह। ओ तऽ असर में भेट गेलै तैं, एगो कोन कहाँ छौड़ा नहि भेटलै तऽ नेने गेलै। कहलकै की बीपी हाई भए गेल, आब कते आ दवाइ आनि कऽ देबै, ठीक भऽ जेतै, टेंशन नहि करू माँ। ले हम देखै छियै दुआरि पर, नहि कानू, आब ठीक भऽ गेलै। आ ओनंग के शोक पीड़ा करबै तऽ हम कने दुआरि पर देखै छियै काम। आब तऽ एक रतना लरम भेलै ने, हेतै हे, जायब हमे। कहियो ने किछो भेल छलै, की भए गेलै? किछो नहि हेतै, हम जायब दुआरि पर, कने दुआरि पर काम जा दुआरि पर काम कर। अच्छा, हेतै। खेनो ने रहे बेजरा। हेतै, हम कने दुआरि पर से उठते काम ने एकरा कनि खिचड़ी बना कऽ दियौ। हम बैठै छियै तब एगो की भए गेलै? हे भगवान, हे गोसैया, हमरा बेटाके ठीक भए दियौ। हमर जीव उड़ि गेलै, भरि राति नहि सुतलै।